अहाँ सबके 3 लाख व्यू कंप्लीट भए गेल, लेकिन तैयो चैनल के मोनेटाइजेशन नहि मिलल, तऽ अहाँ आर की ने की कतौ ने कतौ 5 टा एहन गलती सब करने हेबै, जे कारण से अहाँ चैनल मोनेटाइजेशन नहि देतै। जेकि हम एहिसँ पहिनो वीडियो बना कऽ हालना छियै जे अहाँके 3 लाख व्यू मात्र कंप्लीट करना से चैनल के मोनेटाइजेशन नहि हेतै और पॉलिसियो अहाँके की करऽ पड़तियै, मेंटेन करऽ पड़तियै। तऽ चलू, अहाँ सबके अगर जे अहाँ सब पैसा कमबै लए चाहै छियै फेसबुकसँ, तऽ अहाँ ई वीडियो के पूरे देखू की आधारसँ अहाँके की हेतै, चैनल के मोनेटाइजेशन मिल सकै छै। एतनी नहि छै कि 3 लाख व्यू आनि लेलियै कहिना करि कऽ तऽ चैनल मोनेटाइज कर देतै। इहो में की करतै, फेसबुक चेक करतै पहिने जे मतलब अहाँके चैनल एथेंटिक छै कि नहि छै, पूरे ठीक छै कि नहि छै, तकर बाद मात्र व्यू देतै। अहाँके हम 5 टा एहन पॉइंट सब छै जे कि शेयर कर रहल छी, बिना अहाँके टाइम नष्ट कर देतै। सबसँ 1 नंबर पॉइंट आबै छै ओरिजिनल कंटेंट। अहाँके जे वीडियो छै, ओ वीडियो अहाँके ओरिजिनल होना चाही। कतौ से कॉपी वीडियो नहीं होना चाहिए, कतौ से कॉपी पेस्ट वीडियो नहीं होना चाहिए। कतौ से वीडियो उठा के ओहिमे पेस्ट कर देना चाहिए या कि कॉपी करके हाल देना चाहिए, जाहिमे कि अहाँके एंगेजमेंट नहीं छै, ओहिमे अहाँ नहीं छियै, ओहिने वीडियो पोस्ट करके अहाँ व्यू कमा रहल छियै, तऽ ओ अहाँ ओहि आधारमे अहाँके की हेतै, चैनल के मोनिटाइज नहि हो सकै छै। नंबर 2 पॉइंट पर चलि एलै रीयूज कंटेंट। कोनो भी चीज जे रीयूज कर रहल छै, मतलब यूज कर रहल छै पहिने, ओकरे फेरसँ अहाँ उठा कऽ हाल लियै, जेकि फेसबुके पर हालल छै, फेर ओकरा अहाँ उठा कऽ फेरो अहाँ अपन एडिट करि कऽ फेर ओकरा जे हालि देलियै कनि मनि काटि कऽ, तऽ ओ की करतै, ओकरो अखनी चेक करतै। कैलकि अखनी फेसबुक वीडियो वीडियो ए आई से चेक करै छै, जेकि ओ चेक करै छै जे ई वीडियो पहिने यूज भए गेल छै, पहिने यूज चलल छै कि नहि चलल छै, क्योंकि पहिने कोइ पोस्ट कर देने छै कि नहि करना छै। अगर ओहन टाइप के वीडियो सब हालि कऽ अहाँ व्यू लेबै, तऽ ओ व्यू के आधारसँ अहाँके की हेतै, चैनल मोनिटाइज नहि हो सकल हेतै। नंबर 3 पॉइंट पर चलि एलै कॉपीराइट वीडियो। म्यूजिक छै या कि कॉपीराइट वीडियो छै, तऽ अहाँ की करबै, ओ वीडियो नहि यूज कर सकै छियै। तऽ कॉपीराइट वीडियो यूज कर सकै, कॉपीराइट म्यूजिको यूज कर सकै छियै। कोनो अहाँ अपन वीडियो बना लियै, जे कि ओ वीडियोमे अहाँ एकटा म्यूजिक देलियै, बहुत मस्त धासु म्यूजिक देलियै, ओ म्यूजिक कारण से अहाँके कंटेंट की भए गेलै, वायरल भए गेलै, लेकिन ओ वीडियो के म्यूजिक जे छै, ओ अहाँके अथीमे नहि छै, जेकि फेसबुकके मेटाके पॉलिसीमे नहि छै, आ ओ अगर कॉपीराइट गेलै तऽ अहाँके की हेतै, चैनल ओहि कारणसँ अहाँके चैनल मोनिटाइज नहि हो सकै छै। नंबर इहो पॉइंट भए गेलै। एहि खातिर अगर एहि चीजसँ बचैके यऽ, तऽ कमसँ कम अहाँ फ्री म्यूजिक लाइब्रेरी छै, ओकर इस्तेमाल करू, या कि फेसबुकके जे लाइब्रेरीसँ अहाँ की करू, तऽ म्यूजिकके अहाँ इस्तेमाल करू। तऽ एहिसँ की हेतै, अहाँ बहुते नुकसान है से चैनल के बचबो सकै छियै। नंबर 4 नंबर के पॉइंट आयल छै पॉलिसी के वैल्यूएशन। कोनो भी पॉलिसी वैल्यूएशन अहाँ सब नहि कर सकै छियै, जे कि पॉलिसी वैल्यूएशन से की भेलै, मतलब अहाँ की करै छै, कोनो भी फेक न्यूज फैला कऽ जे ई एहिठमा एना भए गेलै, ई भए गेलै कहि कऽ अहाँ वीडियो हालि देबै, आ ओ गलते रहतै, ओ गलत रहतै, ओ की जे कि ए आई जेनरेटेड हेतै, या कि कतहुसँ अहाँ कोनो चीज बना कऽ अगर हालल छै, गलत बात बोलि कऽ हालल छै, या कि मिस्टेक पॉइंट छै, तऽ अहाँके अगर ओहो रिव्यू करतै, अगर ओ अहाँके गलत निकलतै, तऽ ओहो कारणसँ अहाँके की हेतै, चैनलके मोनिटाइज नहि हेतै। या कि फेक कोनो कंटेंट हालि कऽ या एडल्ट कंटेंट हालि कऽ, कोनो से नहि नीक कंटेंट हालि कऽ जे, या कि कोनो झगड़ा झाँटा वाला नहि नीक चीज कोनो वीडियो हालि कऽ अहाँ जे 3 लाख व्यू कंप्लीट करना हेबै कोनो भी वीडियोमे सँ, तऽ अहाँके की हेतै, ओहो कारणसँ अहाँके चैनल मोनिटाइज नहि हेतै। 3 लाख व्यू पुगि जेतै, फिर भी अहाँके मोनिटाइज नहि हेतै। नंबर 5 पॉइंट पहिले ऑडियंस के क्वालिटी। ऑडियंस के क्वालिटी अहाँके अच्छा हुअ पड़तै, खराब नहि होना चाही। ऑडियंस के क्वालिटी मतलब अच्छा होना चाही। अहाँ वीडियो बढ़िया बनाने से मात्रे नहि हेतै, अहाँके वीडियोमे कम से कम बढ़िया लाइक, लोकके एंगेजमेंट या व्यू होना चाही, जेकि अहाँके वीडियो क्वालिटी एकदम नीक होना चाही, वीडियो खराब नहि होना चाही, जेकि ओरिजिनल होना चाही अहाँके। तऽ अहाँ सबके एकेटा बात कहै लए चाहै छी, वीडियो अखनी जे फेसबुक जे नया क्राइटेरिया देने छै 3 लाख वाला या कि 28 दिनमे, तऽ ओ ई सोचि कऽ अहाँ जे मन हेतै से करू, उठा कऽ आनि लेबै, वायरल वाला चीज हालि कऽ वायरल भए जेबै, या आनियो लेबै, कोनो चीज ककरो कॉपी करि कऽ हालि लेबै, ओहिमे अहाँके एंगेजमेंट नहि छै, अगर ओहि चीजमे अहाँ नहि छियै, तऽ अहाँ 3 लाख व्यू कम्प्लीट करैयोके बाद अहाँ की करत, फेसबुक अहाँके चैनल मोनिटाइजेशन नहि देत। तऽ ओहि खातिर से अहाँके चैनल मोनिटाइजेशन नहि देना हैत। तऽ ओहि चीज खातिर अहाँ एके चीज काम कर सकै छियै, वीडियो बनबै छियै तऽ पूरे अहाँ ओरिजिनल वीडियो पर रहू, फेक वीडियो नहि बनाउ, ऑडियंस के एंगेजमेंट कमाउ या पॉलिसी के आधार में वीडियो बना के पोस्ट करू। अहाँ सबके ई वीडियो सब नीक लागैया तऽ लाइक करू या कमेंट में लिखू मोनिटाइजेशन, और जब बहुते नीक लागल यऽ तऽ चैनल के अहाँ फॉलो कर सकै छियै, और यूट्यूब पर देख रहल छियै तऽ अहाँ चैनल के सब्सक्राइब कर सकै छियै। धन्यवाद, मिलै छी दोसर वीडियो में।